पर कते गरम लगै छै। दोकान सामान फेरी लाना। सिगरेट लाओ एकटा। कौन सिगरेट? कैप्टन लाओ ना, कैप्टन। क्या गो? एक ही गो दियो ना। क्या टका ले सर? 15 टका। 15 टका लॉकडाउन में ले छले त आब 15 टका धेने छ। हां त पहिले सामान लाब रहिए त। पहिले लाबा कि पाछू से लाबा? ले चले लाबा। आब त ले लेलिए सिगरेट, लेकिन आब जर्जन जैसे के मुंह लगेते, लेकिन भाव त धेने छोड़ दे, छोड़ दे, छेबे करे हमरा लाइटर छेबे करे जर्जन जैसे सब क्यों ओहिना बेचै छ, लेकिन अब पहिले बेचो। लाइनो खनिया कटे रे। हां तते गरम लागे छै न, एक अति जिराय छियै तब घिकी चला बात छै कि बिचला रास्ता अब खोल ये ना लड़की भौजी यो ना दुकान पर दुकान पर छियै। ए अच्छा बे गेल छियै। हां की चाल खबर? ठीक है भैया आर के सुना सब ठीक है। रहिया आइकाल्हि कतऽ कतऽ रहिए भाई? आइकाल्हि खेती पता कर कतऽ रह। यहाँ नहीं जाइ छियै रोपै धोपै लए? हमरा नहीं जाइ। यहाँ सुन्दर छै देखै लए तऽ कहै नीक लोक कहीं थाल लगेल ताहि दुआरे गरम बढ़िया। फैन नहीं लगेने छै? गरम छै कते लागै छै, लाइन नहीं छै। हां लाइन कटि जाइ छै। ले एकटा खैनी पुरिया ल। खैनी पुरिया कै टका लै छियै? 20 टका। कथी? 20 टका। ए दिमाग ये सही पर मन की कहै छियै, भरि रोपनी के पैसा यही दोकान खनिये मे वसूल। अहाँके लगे या सिल्लू नहि लगे तऽ जाउ। नहि तऽ एकटा गप कहू तऽ पड़ोसिया छियै, लग में दोकान छै, यहाँ के दोकान छोड़ के ये अहाँ पड़ोसिया से की करब? अहाँ के दोकान खरीदे आब बेटा। हम की कहै छी दोकान हमरे दए दिअ। तऽ बैस के यहाँ केना कर लॉकडाउन के बाद तऽ कहते हम लॉकडाउन से पहिले आनने रहियै सामान, बुझलियै? लॉकडाउन में आनने रहियै वएह अथी छियै तऽ कै टका देबै? नहि तऽ लॉकडाउने के दाम धेने रहब तऽ की करबै? तऽ हम आनने रहियै उ सामान जे बिक जेतै ने तकर बाद आब आनबै सामान जे कम दाम कम दाम। मनुष्यो देख कऽ लिअ पैसा कमती, कहीं भी कर तू बरबर नहीं करियो। हम नहीं दोकान जो हो आबै जाइ छी एना करबै तऽ दोकान के आयत? नहीं बता नहीं आउ एकरे से नहीं चलते। हमरे टा के बात नहीं करू हे, हमरा सन सन बहुत बापू छै, पैसा पैसा के जोड़ै छै बुझलियै। अखनी गाम में बगल में 15 टका 10 टका खैनी कोई नहीं पूछै छै, यहाँ के 20 टका के लात खैनी से कर दो। जाओ जरा हम दे ना तुरंत हम ले जाओ। हमरा हम ई लाइन पहिले लाबने रहियै ना तै बेचै छियै, आब लाबै ना तब कम दाम हो जेतै। आ दिने दिने बेलो छोटे केना चलि जाइ छियै? ए बाप रे, मन कहैत रहियै केना कए कऽ बैठी दोकान, माने लौकी के खो सोह लगेना छियै ना। बाप रे भैया तऽ तेहन जोगरक छबो ने केलियै, गजे तजे पी के रहियै एना ओना गलतिया। नहि हमर घरवला जेहने छै तेहने ने रहतै। तऽ ओते छोट बेलो पिन्हता? हँ काँखमे भरि काँख रुइएटा छै जे तेरी वाला मे कहीं भी कर तू बरबर करै छियै नहि। एको रति अहाँके सोच विचार करै छियै बाजार में अखनी की समस्या छै, कते सस्ता सामान सब भेलै, यहाँ जे ओते महग के बेचै छियै केना के लायल जेतै 20 टका में खैनी से? अहाँके लगे या कि नहि लगे जाउ एहिठाम से, हमरा तऽ बकवास करे के नहि। अच्छा लॉकडाउन से पहिले जे सामान लाबने रहियै, यहाँ खैनी 3 टा बंडल लाबने रहियै, लॉकडाउन में लाबितियै तब ने यहाँ 20 टका बेचतियै। ओहिसँ पहिले लाब लिअ, लॉकडाउन भए गेलै तऽ 20 टका बेचऽ लगलियै। ई ने लाभ लिए लॉकडाउन में, आ जे लॉकडाउन से पहिले लाभने रहियै से यहाँ के 10 टका ने पहिले बेचना चाही लॉकडाउन में, तब बेचलियै 20 टका। अखनी भाव घटि गेलै तऽ अखनी कहै छै हमरा वएह में किनने रहियै। बकवास नहि करू हे, कथी लुटी होइ छै? लुटी होइ छै। बैठल रहै छियै दोकान पर, एते दुनिया में ठकबै तऽ कतऽ के राखबै? धिया पुता कहै छै ककर ने भाँसे भाँज भेलियै, ककरा लए एते कमा कऽ राखै छियै? नहि पिया लए गाय पी के जनरेटर उठा पड़ल रहियै तकरे लए ककरा लए राखबै? तऽ बाप रे दए गऽ ठकैयो ठकैयो के एकटा हिसाब होइ छै। दिअ 10 टका मे लऽ एकटा पुरिया। बाप रे एते कहलियै लऽ ने कथी बाप रे बड़ा हार रार यहाँ हेबै ना, एको रत्ती बोली में लस्सी नहीं है। कते नीक से हम बजलियै। लाउ ना लाउ ना 20 टका पहिले पैसा लाउ ना, निकाल पैसा तब दै छी। पैसा आंख नहीं देखना छै कहियो। नहीं नहीं देखना चाहे दुकान में कथी लाबै सामान हम लाबै कथी ला पैसा त लाख बेच दै छी। जाओ कहियो न ठकै ला दोकान खोलना छी। हां जाओ हम हम और हनुमा दोकान खोल लै छै। बहुत बढ़िया नहीं जुमा लगै छै कि लगै छै ठकै ला। मार खा लेबै जाओ ना सन। अगहन महीना ठकि लेलियै बहुत बढ़िया लगै छै एकदम ठकै ला। हां जब ठा सर बेसी बकवास नहीं करू बुझलियै। जाओ बकवास नहीं करू। कते सामान आने में भीड़ पड़ल छै हम बुझै। ला ना एकटा एकटा ला ना पुरिया। ना ला 20 टका त 10 टका ले 15 टका ला। 20 टका दा 20 टका लाओ। हट बेचू यहाँ यहाँ खनी लेबो न करब। आइ दिन से कहियो यहाँ के दुकान नहीं यार आने बते चलतो हमरा सन सन 10 गोड़ा नहीं जात यहाँ। हां क्या नहीं जात नहीं हमर दुकान पर जाय हम कह देबै टोल पर दुनिया के ठकै छै। जा आगे बात कोना मानत जरनेट राखब बहुत सब बुझना छै। तब यहाँ के घर वाला के एकटा बहुरिया मरि गेलै सुरहे की एना ठकैत रहे ओहो। यहाँ कहते हमर सामान नहीं है देखै छियै ठकै ठकै कहै छी हमरा दए दिअ 10 टका मे। ए दबै ठा सके देखबै हम ये बा उतरबै।